विनय कर्ण यूट्यूब चैनल पर अपने के स्वागत अछि। दर्शक मित्र, जँ एखन धरि एहि चैनल के अपने सब सब्सक्राइब नहि केने छी तऽ फटाफट एहि चैनल के सब्सक्राइब कयल जाय और एहि वीडियो के अंत धरि देखल जाय, कमेंट कयल जाय, लाइक कयल जाय आ शेयर कयल जाय। अपने सभक लेल बिल्कुल नव तरहक वीडियो लऽ के आयल छी प्रदेश नंबर 1 के राजधानी विराटनगरसँ। ओना एहन तरहक वीडियो बहुत कम भेटै छै, मुदा अपने सभक लेल ई वीडियो लऽ के आयल छी। विराटनगर तीनपैनी के धीरेन्द्र कुमार कर्ण जखन भोरे सुति उठि कऽ मोटरसाइकिलमे झोरा टाँगि कऽ घरसँ बाहर निकलै छथि तऽ कुकुर सभक झुण्ड हुनका पाछाँ लागि जाइ छैक। कारण अपने सब एहि वीडियोमे देख रहल छी जे किएक। वास्तवमे जहियासँ लॉकडाउन शुरू भेलै तत्पश्चात मानव तऽ संकटमे छैहे, मुदा मानव सङ्गे पशु पंछी सब सेहो संकटमे पड़ि गेल अछि। मानव समाजके सबसँ चेतनशील प्राणी भेलाक कारणे कोनो तरहक अपन गुजर तऽ काटि लैए, मुदा पशु पंछीके के देखत। देख रहल छी अपने तस्वीरमे जे कुकुर भोजन कऽ रहल अछि। तऽ विराटनगरके तीनपैनी निवासी धीरेन्द्र कुमार कर्ण आ हुनका सङ्गे 8-10 गोटेके आरो टीम छै जे सब दिन भोरे सुति उठि कऽ झोरामे खाना लऽ कऽ जगह जगह चौक चौराहा पर विराटनगरमे कुकुरके भोजन करबै छथि। आओर एहि लऽ कऽ जखने धीरेन्द्र बाबू निकलै छथि मोटरसाइकिल लऽ कऽ तऽ भोरे कुकुर सभक झुण्ड हुनका पाछाँ लागि जाइए। सबके आस अछि जे धीरेन्द्र बाबू खाना लऽ कऽ आबि गेला, ताहि दुआरे कुकुर सभक झुण्ड हुनका पाछाँ लागि जाइए। निश्चित रूपमे मानव जीवनसँ जुड़ल बहुत रासे वस्तु छै, पशु पंछी छै, मुदा सब गोटे आजुक संसारमे मात्र अपनासँ जुड़ल या कहू तऽ अपना आपमे सीमित भऽ गेल अछि। एकटा दोसर भाषामे जँ कहल जाय तऽ हमसब सेल्फिश कहै छी, मुदा धीरेन्द्र जी सनक व्यक्ति सब सेहो एहि समाजमे अछि, सामाजिक अभियंता सब जे एहि तरहे पशुओके खानाके ख्याल रखै छथिन। हालाँकि हुनका एहिमे कोनो सहयोग कतहुसँ भेटल छै से बात नहि छै। 8-10 गोटेके हिनकर साथी सभक टीम जे दैनिक भोरे विराटनगरमे करीब 200 कुकुरके रोज खाना खुआ रहल छथिन। अपन व्यक्तिगत लगानीमे ई खाना खुएबाक कार्यक्रम निरंतर चलि रहल छै आओर कुकुर सब जखने भोर होइ छै कि प्रतीक्षामे बैस जाइ छै जे आब हमरा सभक लेल खाना आयत। आओर एकटा कुकुरके करीब आधा किलो वजन बराबरके खाना देल जाइ छै से धीरेन्द्र बाबूके कथन रहल अछि। अपना लेल तऽ सब सोचैए, मुदा एहि बेजुबान पशु पंछीके लेल के सोचतै? एहि सन्दर्भमे एहि कार्यक्रमके आगाँ बढ़ेनिहार धीरेन्द्र जी सङ्गक बातचीत अपने सबके सुना रहल छी। धीरेन्द्र कुमार कर्ण। घर कतऽ भेल अपनेके? तीनपैनी, विराटनगर, पूर्व टोल। अपने अखन कोन काजमे व्यस्त छियै? ई लॉकडाउनमे कुकुरके खुआबऽके बुझलियै जे सबसँ बड़का धर्म छै, से कुकुरके खुआबऽके शुरू कऽ देलियै। कते दिनसँ ई काज कऽ रहल छी? ई अहाँके लॉकडाउनमे महीना 1.5 महीनासँ। कते कुकुरके रोज भोजन करा रहल छियै? कमसँ कम 200। पूरे विराटनगरमे? पूरे विराटनगरमे 200 सँ 300 कुकुरके डेली खुआबै छी। असगरे छियै कि आरो साथी सब अछि? हँ, साथी सब अछि 5-10 टा। तऽ 200 कुकुरके भोजन जे करा रहल छियै तऽ एहन विचार मोनमे कोना आयल? देखलियै सबके खुआबैत, केको कोइ गरीब आदमीके खुआबैत, केकरो खुआबैत, पशु पक्षीके खुआबैत, तऽ हम सोचलहुँ जे कि पशुके धर्म जे छै सबसँ बड़का धर्म छै, आ ओहो कुकुरके। हमरा अहाँके एहिमे जे छै से कुकुरके पूजो करै छी हमसब, हँ, आ भैरवके जे वाहन सेहो छथिन। एहिसँ जे छै से सोचलहुँ जे कुकुर सेवा सबसँ बड़का सेवा छै, पशु सेवा। खाना खुआबऽ जाइ छी कुकुरके तऽ तखन कुकुर सब परेशान नहि करैए? नहि, परेशानी नहि करैए, सब चिन्ह गेल। हँ, सब जे एकदम जे छै हिल मिल कऽ आयल, खयलक, हँ, चलि गेल। तऽ अखन जे छै से ई अपने सब भोजन जे करा रहल छी, तऽ एहिमे चन्दा संकलन कऽ कऽ कि व्यक्तिगत अपना दिस? व्यक्तिगत सब 10टा साथी जे छियै ने, से सेहे सब मिल कऽ अखन शुरू कयने छियै, आ बादमे देखल जेतै जेना जे होतै। अखन तक सकि रहल छियै करऽ। जँ मोनमे इच्छा शक्ति होय तऽ काज कोनो असम्भव नहि छै। एकर एकटा प्रतीक छथि धीरेन्द्र बाबू। अपने देख रहल छी जे अपना हाथसँ कुकुरके भोजन करा कऽ बहुत सन्तुष्ट छथि। कहै छथि जे ई एकटा पैघ धर्म छै आओर हमसभ अपन धार्मिक सांस्कृतिक जे कार्यक्रम सब वर्षमे मनबै छी, तहूमे हमसभ कुकुरके पूजा करै छी, खुअबै छी। मुदा एहि लॉकडाउनमे समस्यामे पड़ल सब गोटे अपन अपन दिस तऽ सोचैए, अपना अपना बारेमे सोचैए, मुदा एहि कुकुर सभक लेल के सोचतै, जकरा नहि घर छै नहि दुआर छै? तऽ निश्चित रूपमे ई मोनक एकटा इच्छा शक्तिके प्रतिफल छै, आओर अपनामे मात्र सीमित भेनाइ संसारके आवश्यकता नहि छै, बरु दोसरोके लेल किछु कयल जाय, किछु सोचल जाय, तकर ई एकटा नमूना छी। मानवीय संवेदना, मानव जे छै समाजके सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ प्राणी छै, आओर ताहि हेतु मानवके सम्पूर्ण जीव जन्तुके हक हितके बारेमे सोचनाइ कर्तव्य छै। मात्र पुलके विकास, सड़कके विकास कयलासँ समाजके विकास नहि होइ छै। समाजक विकासके लेल समाजक सब अङ्गके बारेमे सोचऽ पड़ै छै। तकर ई एकटा उदाहरणीय नमूना छी, एकटा उदाहरणीय काज छी। जँ हमरा अहाँके समाजमे एहन तरहक पशु पंछी सब भूखल होय तऽ हुनका जरूर हम अहाँ खाना खुआबी। डेली यो अहिले हामी साथीभाइ मिलेर नै गरिरहेछौँ। 200 कुकुर भनेको तपाईँलाई एउटा कुकुरलाई आधा किलो हामी दिन्छौँ। डेली 100 150 किलो बनाउँछौँ। के खाना फेरि? होइन, ऊ खाँदैन। ल ल ल, यो जेठो भाइ बदमास। यो अलिक भुक्छ पनि क्या, मान्छे हेऱ्यो भने नि, महिलाहरूलाई चाहिँ टोक्दैन, लोग्ने मान्छेलाई हेऱ्यो भने यसलाई कहिले कहिले पुगिन्छ। यसको डरले ऊ खाँदैन।